कथी कहलो फुलकी था हौ ना? हाँ था है, कभी गोली पास भेलै आ फुलकी फेल भऽ गेलै। हाँ इहे बात पापा के कहिए। ये दाइ अगे अगे घर हिये छी। तऽ कथी कतऽ चलि जाउ? स्कूल नहि गेलियै? गेदै स्कूल हम कथी करऽ जाउ? आँय ओइ बैसने पढ़ऽ जाउ आब। गई धिया पुता के रिजल्ट एते कहलकै आ सर गार्जियन के आब। तऽ कहलक हे गार्जियन के आब तऽ अहाँ नहि जा सकै छलियै? आँय हमरा होइया सर जरे बाज जे जाउ हम। हाँ तो ओते हल्ला नहीं करू, हमर धिया पुता अपने आनि लेती है ओते गोर चलू। लग जियो बाबू, गोर लग जियो। मैं भऽ गेलो, हम फर्स्ट मारले फर्स्ट। कथी मारली या? फर्स्ट। फर्स्ट ये अगर माला उला पेन्हा के भेजने। के पेन्हा देलकौ हो बेटा सर? हाँ। आ तू गे? हम फेल भऽ गेलियै। केना बुझाइ हौ? आँय बड़े कहै छलियै हमर बेटी पढ़न लिखन बड़ तेज बड़ चमसगर हब, आब केहन मन बुझैलौ? गई हम क्यों ने गेली ई ई क्यों ने गेली कत कथी मन खिंचा पचका दी हम। कथी कही पप्पा के, दूर छोड़ि दै छी। अगर तते बड़ाई करै छै लोक ला तते तू हमर नाम घिनबै छ गए? हैं तऽ हम कथी करियै, ई पास भऽ गेलै हम फेल भऽ गेल। हँ। अगला बेर हम पास भऽ जेबै ने। बाबू कथी कथी कहले चलो पास भऽ जेबै तऽ? कहाँ? याद करा। कहाँ कुछो कहने चलियो हम? कहीं नहीं कुछो कहले छलिया, साइकिल दिया नहीं कहले चलो। है कोरहीवा किनही ना तो साइकिल। साइकिल। हमर बेटा फर्स्ट मार देने है, किन दियौ ना एगो। तो अखने केना चलि जाउ हम? अखने केना जेबो, जेना के चला लेकिन अखने चला। पास भऽ गेलै तऽ रुक ने, केकरो से पैसा कर्जा लेबै ने तब कीन देबो तब चल हे। ठीक है ताले हम घर में आराम कर जिया, जा ल के आबगा, जाले तकले साइकिल नहीं जा दो ताले तकले हमू नहीं खाना खाबो। अगर यही बात सुन लिहा। कोनो बात नहीं बेटा, किना जेतै साँझ तक ला। तऽ ई जरूरी नहीं जे हम फर्स्ट हैंड वाला साइकिल कीन देबै, सेकंडो हैंड भऽ जरूरी नहीं है, दोसर के नराइल छराइल चीज हमर बेटा नहीं लेत। गई एगो साइकिल देखने छी बुझले, लाल। नहीं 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 लाल नहीं हम नहीं हम चुप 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 न पहिने लाल करल के बुझले। छाड़ा के जो उसका देबो नहीं तो नोच ले तू अभी तक कोरहीबा। चुप न अपना सोई बू के मेटर मरबो पचका देबो। मरही ना कह देबो, जरूरी नहीं साइकिल के चैन बड़ उतरी बुझले। हे आगिल का फरक नहीं, दोनों चेंज करा देबै, एक नंबर लगतै साइकिल देखऽ में। कथी सेकंड हैंड के बात कर छो बाऊ? आय सेकंड हैंड के, सेकंड हैंड नहीं चढ़बो, फर्स्ट नहीं नहीं मार लिया, फर्स्ट हैंड चढ़े लागी फर्स्ट मार लिया, सेकंड हैंड लेबो तो तू ही चढ़िया। केना लगलो? आय केना केना करना, केकरा से कर्जा लिए जाओ? जाओ ना रूपचंद से उठा लेब 10-15 हजार रुपया, हमर बेटा जी पढ़ लिख के बड़का होते ते सधा देते नहीं हे, आ 5-7 हजार बेसी कर ले फर्स्ट मारने तऽ पार्टी तऽ करऽ पड़तै नहीं। आ देते उ छोरा पैसा? देते ना तो गर्दा गर्दा उड़ा देबै, जाओ ना कहबै। जाइ छी। गेदै आरती के थारी आनिए तब जैतै। कैला नहीं हमरा तोरे प्रेम से बजैत रहै छ तू गए। आरती के थारी अनबै तब जैबै। और कनी लौ सर। बट कोरीबा निकाल। प्यार करी कहा दुनू एकरा से, पहले हमरा बेटा बेटी से प्यार कर तब हमरा से बाद में प्यार करी है। तोरी के गर्मी से आरो बा 10 रुपया पड़ि गेलै हमरा। गे गे तोरे सबके दुनिया हे, फूसो के घर हो तो रंग बिरंग के जूस पिए छै। कथी कहियो, हमर गोली तऽ पास भऽ गेली। क्या? गोली पास भऽ गेली। कथी में पास भऽ गेलै? परीक्षा में फर्स्ट मारलक ये तोर बेटा। हैं बड़ भारी बात हो। है बड़ तगेदा करने हमरा साइकिल लगी बुझले। साइकिल? हाँ। फर्स्ट मार देलकै तऽ साइकिल? वादा कऽ देने छलियै जे बेटा हे फर्स्ट मारबे तऽ साइकिल कीन देबू, आ फर्स्ट मारि लेलकै तऽ वादा नहि पूरा करऽ पड़तै? नहि वादा जे पूरा करबै हाँ। तऽ हमर बेटो हमर बहुआ झटकी हेतै। ओहो तऽ तोरा लगी यही लगी एलियौ हँ जे 10-15 हजार रुपैआ दे हमरा बुझले। हाँ। छौड़ा के साइकिल कीन देबै। आ रुपैआ हमर कहिया देबा फेर तऽ? दे देखी तऽ एक हफ्ता में दऽ देबो, एक हफ्ता लगबो नहि करतौ, 4-5 दिन में दऽ देबो। हाँ, तऽ जोगा से मुसरी बिके तऽ हमर पाइ दऽ दिहा। होती। ल पीबा। हमरा केरे तोरा लगैत रहैया। पिय न, ई शरीर में ताकत देतै ल, अपना पैसा के तऽ कहियो पिए नहि छा। अरे रे। हैं? ई तऽ बुझा ई जेना बकरी मुँह तऽ तेहन कलर है। सिंकारा सीसी जिका लगता, पिय न पिय। परसौत वाला। कते लेबो देबा? ल न 15-16 हजार दऽ दे। 15-16 हजार हो, 15 हजार रुपये हमरा ल। अरे हम नहीं पीबो। एक आँय? नहीं परसौत के दवाई हम अपना घर वाली के आनि देने रही अते टाके। हाँ। जे बारी में गोली भेल रहे ते बारी में अते टाके आनि देने रही परसौत के दवाई जे ओहने अनमन मह कही। चल अब मुँहे नहीं पियो के है। 4000 रुपया धरा। हाँ। 11,000 रुपया तुरंते भेज दै छियै। तुरंते बेटी हे जाय पड़ते चौक पर हे साइकिल के लागी है उत्फाल मचा देने घर में। आ कहि चलो हमर बेटा गोबर गणेश आप पढ़ में सार केना फर्स्ट मेडल कत पढ़ में बड़ कमजोर रहे। हाँ। जखने साइकिल के लोभ देलियै हाँ। परीक्षा होबे से 4-5 दिन पहले दिन रात पढ़े छाड़ा 4 बजे भोर में उठ जाए जे उठे 8 बजे में। हाँ। से 4 बजे में साइकिल के लोभ देलियै 4 बजे में उठ के पढ़ लगली। नहीं तो बढ़िया आइडिया लगा। आ उहे हमर बेटी फुलकी। हाँ। गोबर गणेश फुलकी और ढुलकी। हाँ। गेल ढुलक लऊ। एहि बारी देखै छियै अगिलका बारी में पास नहीं भेलै तऽ नीक लड़का देख कऽ चल हेतौ बुझले। चल हम कह दा बड़ तोहारी क क क आ बियाह कर हमरा ससुराल में करबा। अखनी पढ़ा दा बेटी के छोट अखनी सोच नहीं लगा। जा जाइ छियै। जा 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 कतऽ गेल कनिया? कनिया गेलै मुसरी दिस। बुढ़ियो के नहीं देखै छियै दूरा पर। हमर माय आम आम छोड़ के कतौ रहता? ए आम गाछी में ने आमे लड़ै 2400 घंटा। हम देखने रही ओनी तऽ झाड़ा फिरा गेल रही तऽ खोपड़ी में गीत गबू कोन ने कोन वाला दुई मसा मुआ मजरै छै गोना वाला गीत गदैया गई। भेजबा कनिते देर में तुरंते पैसा होते। टेंशन नहीं लिया। गरीबो छी तऽ शान से रहै छियै। देखी बहन जब तक जे साइकिल नहीं देते तब तक मुंह नहीं खोलिए। तो देखली हम खोलियो मुँह। हाँ तो इहे कहि देलु। हमरा मालूम है रे आ बुझ ले साइकिल लेतौ तो पहले हम हकबो। तू ही हकिए बहन हम तोरा हाका से मना करबो। तो से कहली हुआ। हाँ आ ई मल्ला सब हटेबे की केना मुँह कान धो ना। नहीं रह दे ना ताले नीमन लगी है फर्स्ट नहीं निमन लगी खोलता ई हमरा पर निमन लगे छले बुझले। अखनी तो नहीं रखना फूल की बहन शंखा मार देती मम्मी पापा के। ठीक है ठीक है पेन ले मार लिया फर्स्ट हम आ सपना पूरा तू कर ले कहियो तो सपना पूरा होतो नहीं तोहर। साइकिल तो हाकी है नहीं ओना कैला बजिते रही छै गए। हाँ जो नहीं बजबू कृपया पानी पी ले छै बड़ बड़ी बहन के केना तू हम चाहे छी साइकिल चलि आयत। हे मार की वाला गेल बाहर के ने घर में कत जाय छै रे पढ़ी बा घर में कत जाय छै जेहना तू फैल भेला ने तेना घर से निकल जो कह दे छै पढ़ी बा का के नहीं तन। हम एगो फेल भेली है कि हमरा क्लास में कते कोई फेल भेली है? कतना कोई फेल भेलैया त तोरा कहै छलियो मोबाइल नहीं देख गाम गमाइत नहीं कर त फटक से नहीं चल जाय छला मोबाइल चल चल अब भेला ना फेल। आय मम्मी आब हम बढ़िया लेगा पढ़बे आप फेल भेलिए तो हमरो बड़ दुख लागल। अरे तोरा दुख लगतो तोरा पढ़ी बा का के तोरा तोरा दुखे नहीं लाग सके तोरा त मोबाइल पर ध्यान पढ़ाई पर मगनी बेकार लम पैसा तेरे चिता के त टोला में सब कत निक पास भेलै फर्स्ट नंबर लाइल लै आ ई घुसकोल कहा के नहीं तन खाली निक निक कपड़ा किन दे मम्मी खाए लागी दे खाली ओइ में दिमाग चली पढ़ में कैला। हम जब तक पास नहीं हो तब तक हमरा कुछ नहीं किन दिए। नहीं किन देबो कि तोरा कुछो पपनी में नहीं सट देबो जब तक तू पढ़ाई पर ध्यान नहीं देबी नहीं तब तक तू तोरा घर में कोनो वैल्यू नहीं निकल जो घर में से मरती वाला। हम नहीं यार ताले तक आप फर्स्ट नहीं मारी पोर का तो ताले तक नहीं घर में बढ़िया लगा अब। रे निकल ना रे कि घरे में रहबे चल ना अब। ये कथी कथी कही है ई छड़ा कही हवा अहाँ सब जे साइकिल पर चढ़ै छी ना से साइकिल नहीं लेते हीरो वाला लेते। कहे ना गुंडा वाला साइकिल लिया हीरो वाला केना लेते? आयो कैला ना बच्चा हम मन हो जे लेब नहीं कि तोरे सब्जी का बुढ़वा साइकिल चढ़ो। देख कोढ़ीबा हमरा बेटा के दिमाग खराब नहीं कर फेर जे साइकिल कहे हौ से आइन दे की बेटा। पापा लेडीज साइकिल आइन दह ना। तू फर्स्ट में क्या साइकिल चढ़ गया कथी फुसर फुसर हो नहीं कहलू कहले पापा के कहले गैंग साइकिल ल दे नहीं बहन तब ना चढ़बे तू। ओए गैंग साइकिल आइन दी वहु चढ़बे गैंग नहीं मम्मी गैंग गैंग गई आदमी के तो सुनने छलिए गैंग इस कोन गैंग कहे साइकिल होते कोनो डिजाइन के। चल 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 चला बराबर हे तिनका देख कर ले बढ़िया ताकि वह चढ़ले फुलकियो चढ़ले ओही चढ़बै पर चढ़ का तब जाते साइकिल मजबूत की कथी निकल कोरी बाजो ने कहीं देखा है पहली बार साइकिल पर हाथी सवार। अब तू चढ़बही ना त कत कोरही वा कहाँ के नहीं तन बेटी साइकिल जे तू नहीं तब चट्ट सानी प्लेट ने कनका चाउर कनका दूटा फूल आ अगरबत्ती बार के लेने है पूजा करऽ पड़ी है विश्वकर्मा के। सर हम गोली जोरे रहै छली ताहि दुआरे फेल भऽ गेली। आइके बाद से कोनो दोस्ती यारी में नहीं रहबै, आब केकरो जोरे नहीं घूमबै, पढ़ब हम खाली ध्यान देबै। बड मारि खैली है। कतऽ जाइ छी रौ? साइकिल किने जाइ छी रे भाई। चला बाबा चला। आइ रौ तू फेलो भेली तऽ तोरा साइकिल कीन दैया। कथी भेलै या? फेल भेलो। बेटा चल हम फर्स्ट मार ए लिया। दीदी दिया कहियो ई फेल भेलै एकरे दुआरे हम पढ़ै छी तऽ हमहूँ फेल भेली है। फूल की मात्रे तोहर बेटी पास भेलो है। अरे हर नहीं झूठ के बजै छ सर, है झूठ के बजै छ। तोरा चलते हम दोसर से कर्जा लाइब के कहले बेटा फर्स्ट मार लगा खुशी से जाइ छी साइकिल कन दियो। आ तू झूठ के बजै छ, है झूठ के बजै छ, है मार देबो सर, है मार देबो। जाइ छी कथी बुझै छी तो? रुक ऐ चल तोरा हम एखने हम चल तोरा चल दोसर से कर्जा लेबो तोरा तोरा क्या है? बाप का हौ गोदी आ गई तो तू पकड़ कर लाई गेलुआ। जदरा गई गई सो जा मार देबै हम बेटा सब बिन बैठे। ई सर एक सौ में फेल भेलो पास नहीं भेलो। आई सब आई बात ककरो था पूछी पूछी ना। जोरे छ कते हमरा बेटा देख कते जोरे छ ई कते सब धर के तीन के बेटी यादी पढ़ी कि एकरा जरे आ यादी सब पोल खोललक या ई पास नहीं भेलो सब नौटंकी कर रहौ एकरा पूछी ई पास भेल रही। हां गे तू पास भेल छी? हाँ मम्मी हम पास भेल छी। त ई ड्रामा कैला कइली आय? मम्मी गोली कल के हमरा साइकिल किनबऽ के के तऽ तू चुप रहिए ताहि दुआरे हम चुप छलिए। देखली देखली बेटा के अपने बहसै ने छत ऐ तखने हमरा चकमा दऽ देलक हँ जे ओते भुसकोल विद्यार्थी केना पास हो जेतै। ऐ हम बेटी के हम एकदम अथी कहै छलियै नहि जे हमर बेटी पास होतै तऽ पास होत। कोरिया काट दियो ना काट दियो ना काट दियो ना जंग साइकिल लेतै या आब लेतै टीपर बचबा पिछवा दियो एकरा। तऽ या एखन तऽ हमर पैसा तऽ एखन कर्जा लऽ कऽ लेने छलियै से तऽ एखन चलि जेतै। आ ई के हलै ई के हलै ए, हमरा बेटी के मारि नहि छै सर गुंडा के सरदार ई हो। मार तू नहीं तो तोरा बेटी के है झूठ काला बजलौ कौ? ऐ, कथी करियो गए हमरा मारे चलिए गंड दबे चली रास्ता में। ऐ सर के बॉर्डर से कदाही नहीं घर में रहता नहीं ओते नौटंकी होते। बॉर्डर्स कैला करबै एकरा कोनो चाय दुकान में काम लगा दियो प्लेट जे मजतै ना तब एकर दिमाग ठिकाना ओ पड़तै। ओहने होते सर सब्जी कहते ये ये ना कर ऊ कर दोसर के ऐठ धो तऽ सर अपने धोती। हाँ दऽ दो ओकरा वही। जाओ रुपचन के ढोआ दइयो। जाइ छै धो आब। तोर हिमा के कल्ला पर मसाला पीस दै मार छियै। सर के टका फोड़ दे सर के टका फोड़ दे। मारू सर के 2-3 हजार रुपया लगते ने टका सिवा देबे। केहन रे केहन रे कोही बारे का पूत साइकिल किनबा के छलो त बढ़िया से कहि त किन दितियौ। हमरा कते बमियाइ छै। अरे भाई पप्पा के केना के जानकारी भऽ गेलो? तार आज चलो पुला बैठल जाय चलो साइकिल किनबा बाबू। देखियो गुरमिंटी कथी गे चरनिया कथी आइ या गुरमिंटी करे छै मार चाट से मुंह लाल कर देबो दुन्नू के। हम जाइ छी घर में। आई देखी ना खनाइ से देबो तोरा राति में। कोनो प्लान बनबै छी तऽ सक्सेस नहि होइए। भगवान कैला एना करू सर? हमरा बुझाइ प्लान उलान छोड़ि कऽ बढ़िआँ से पढ़ाइए पर ध्यान दै पड़तै आब तभी हमर दिन दुनिया सुधरल, नहीं तऽ सर हमरा पकड़ि देतै।